राम जी के इच्छा से हमरा सब किछु यऽ, एकेटा यऽ कल बेतरे हमरा अंगने अंगने बौआइ पड़ैया। हाँ, की करू, जे नहि कल गड़ेने छी तें एक लोटा पानिओ भरे के होइ है तऽ हम दोसर के अंगना जाइ छी। कनिया छियै ये चोरा पट्टी वाली कनिया, कोने पर छी? कक्का, कथी ठेका से हिनका कक्का आबै होइ छनि, देखियौ तऽ हम पानि भरै छलियै ओहने। ताहि दुआरे तऽ ओतै से आवाज एतै से। हँ, अच्छा। की कहै छी कनिया, कल के हमरा एते खगित होइया की कहू, पानि लए छिछरी पटिया खोजैत रहै। पानि भरै एलखिन? हँ। हँ। ओ कक्का, एगो बात कहियन? की कहै छी कनिया? ई किया ने एगो कॉल करा लै छथिन अपने अंगना में, जे रोज रोज हमरा हमरा अंगना में पानि लाबै छथिन? की कहू आँय? कनिया, अरे गरीब जा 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 जा। अरे वाह, लेकिन टोकरी बहुते बड़का लऽ कऽ एलखिन हँ पानि भरै ले। एहि टोकरी में का पानि कते देर चलतन हिनका? आँय? आ, अकेला कते कते पीबै अकेला कनिया, की कहै छी? आँय? कोनो हमरा 17 बापू छी घर में जे 17 गोरा लए ये बड़का टा टोकना लऽ लू आ ओहिमे भरि के राखि लू। आँय? अच्छा, मान लिअ एगो ई बात सब। एहि बेर कल हमहूँ गरा लेब कनिया। एगो बुझलहुँ? बात कहियन? हँ। आँय, ओते जे अपने से करै छथिन, पानि भरै छथिन, खाना पीना बनाबै कनि छथिन, पकड़ि। हर काम जे करै छथिन, हँ, तऽ एहिसँ बढ़िया किया ने एगो काम वाली राखि लै छथिन? की कहै छी कनिया, एगो काम वाली के तऽ रखलियै 4 दिन। हँ। लेकिन कहलियै से देखी तोरा हम राखै छियौ, काम करिहे हमर। हँ। एक सेर मरुआ देबौ तो। मरुआ? हँ, मरुआ। आइ के पतरुआ। आइ के जमाना में मरुआ पर लोग काज करतन? उएह उएह कहलकै पाइ देबहक तभिए रहबह, नहि तऽ नहि रहबह, जाइ छी। ओ चलि गेलै। की कहै छी, तकरा हम राखिए काम? ओ सेहो बात आ है। पाइ कतऽ से आयत, हम दऽ दियै? अच्छा ठीक छै, अपने से हाथ गोड़ झरकाबै छथिन ने, कोई बात नहीं। अब की करथिन, तऽ हिनकर किस्मते में छै दुख लिखल, तऽ की करथिन, के कऽ कऽ देतन? एम्हर आउ ने कनि, एम्हर की आउ ने। बात? अहाँसँ कनि गप्पो करै छी। हमरा से गप? हँ, आउ। कोन गप छल? अच्छा ठीक छै, आबै छी। आउ। कहलहुँ कनिया, आँय? अहाँके नजरमे कतहु नहि है? कथी? की कहै छी, बैसू। हँ, कहू ने, की कहै छथिन? कहै नहि है कहावत में, केकरा कहिए के पतिएतै, आ जकरे कहबै सएह लतिएतै। तऽ हमरा की कहै छथिन? कहै छी, कहलहुँ अहाँ तऽ जानबे करै छी, जुआनिएमे हमरा बुढ़िया छोड़ि कऽ चलि गेल आ तहिया से काहि काटि रहल छी। आँय, काहि काटि रहल छी, अकेले छिछरी पटिया जकाँ अङ्गनामे रहै छी, कौआ काठी जकाँ। की कहू अहाँके कनिया, कहै नहि घरके घट्टी पर घर हँसी, घरके घट्टी कुघट्टी केकरा जइए कहै लए? इहो तऽ बात ठीके छनि। एकटा तऽ बेटो पुतोहु नहि जे छनि जे हिनका कऽ धऽ कऽ देतन। उएह कहलहुँ, कतहु नहि है, एगो फटलो पुरान जे मिल जैते तऽ के कम से कम हमरा बुढ़ापा के सहारा भऽ जैते। केहन बात करै छथिन? हिनका एहि उम्र में शादी बियाह होतन? के पुछतन हिनका? अहाँ तऽ आँय? केहन बात करै छी, अहाँ तऽ सबटा बात जानिते छियै। अरे, हमरा जानै छियै। भगवान कोनो चीज के कमी नहि यऽ। आँय? बुझलियै हिनका धन सम्पत्ति हमरा एकदम एते नहि यऽ कि बुझियौ ओ बेटा पोता हमर हेतै तऽ से सब खाइत रहतै। ई बात बुझलियन कि हिनका धन संपत्ति के कोनो कमी नहीं छन, लेकिन एहि उम्र में हिनका से के बियाह करती, इएह कहत तऽ हमरा बुते ई सब काज नहीं होत, नहीं होत। हे हे हे, कान जोड़ै छी कन्या। अरे, अगर कतौ अहाँ हमरा देख भजिया दैतो, अरे, बहुत हमरा बहुत मेहरबानी होइत। हमरा नजर में नहीं यऽ तऽ निहोरा नहीं करथुन। अगर हमरा नजर में एहन कोई अयतै तऽ कहबन हिनका, जाउ जाउ, हमरा कनि बाजार जाय के है। की कहै छथिन? ठीक छै कन्या। आँय? लेकिन हे कहि देलहुँ, अहाँके नजर पर दऽ देलहुँ, अगर कतौ हेतै तऽ हमरा कहबे करब अहाँ। अच्छा ठीक छै, जाथुन ई। हँ हँ, हम जाइ छी। हँ, ठीक छै। की करियै, नहि अगर जे कतौ भाँज पताल दिए ई बातके तऽ नहि हेतै, ओनाहिते रहि जा भरि जिंदगी पानि उभै। मुझे रूप ने कहीं का नहीं छोड़ा, ऐसे घर में आके रिश्ता मेरा जोड़ा, कपार में धुन रही सखी रे, कपार में देखा धुन देखा रही। बुढ़ारी में उठै छै, जवानी में उनको होबे देखो आ बुढ़ारी में जादे उठै छै। ना रे बुझाउरा हैं? छै ना 1.5 बीस के तऽ टमकै तऽ हम छी 5 हाथ के, तऽ हम गुम्मी लतले रहबो घर में। अरे ओ बहिन, तू केहन बाजै छै से देखै। अरे मनसा गार ने देनो तऽ बुझ जाइ हम की कऽ देबो। अरे तोरी के, अरे तोरी के, अरे तोरी के केना लिख रही है ना ना उठै। ए गोरे के मार बात खा लेली सन, जो सब खा लेली, मार लेली सन, लसार देबो। बहुत दिन होला, अब नहीं तोरा पर हम बैठबो। हाँ। अरे एहे की की चिंता बात में हम की हम खूब कथी काटा ने दै टंची छी? भऽ गेल। कथी ने दै छी खर्चा? कथी ने दै हैं? छी? ई बात सब बाजै छी। ले जल्दी से 5000 रुपया दही। दही ना रे 5000 रुपया। 5000 लऽ के की करबै? 5000 रुपया लेके की करबै? हाँ। 5000 रुपया के हम हिसाब देखियौ, सुन ले, देखा छी भाव दुनू हमर करिए करिए आ केस पूरा पाक के समपापड़ी वाला नाच भऽ गेल। आँय एनते जाब हम बेटी के समझिया ना, पुतोह के समझिया ना। आँय और की जवानी बने ला चाहे छी की? तब देखा बुढ़ारी के जवानी। एहि सब में देखी चोइया चोइया जो उधरल है, देखी गोर में केस है, एहि गोर में केस है, सब जाके छिलबेबै आ तब हम देखी जे और ऐसे जवानी लगबै, तब एना लगतै भाई हंसता हुआ पुरानी चेहरा, देखी, देखी, सारी बाप रे, दुनिया पे रंग खूब चाय छै, सुनहरा, कमाल के। मेरी जवानी रे तौबा तौबा, देखी, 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 कनियो रागो नहि होइ छै। तोरा तऽ शौखे नहि हौ बुढ़िया के डरे तनी कमर हिलैती। हमरा थोड़े शौक जाऊ कै के जवानी बने के, बूढ़ भगला जवानी बने के। छोड़ू ना, मार भात बना देली आ खा लेब, हमरा दऽ दू पानि, जाइ छी। हम उ सब नहि दै छै, ड्यूटी पार्लर जाइ लए बनै लए। नहीं देबै ना। आन बेर वाला नहीं है जे कह काम बिसर जाब से जान। जवानी में जेबे कह ने काम करै छै। मस्का देब ना तऽ हमरा पाइ। आ बुढ़ारी में जाइ लए ड्यूटी पार्लर फिरै लए बनै लए जाइ लए। तू जे पाइ नहि देबही तोर बाप के जान छौ एक एक बोझा बकरी जाबो चोर में हाथ रे। ठोंगे सटा देबो हम। तोरा नहि तोरा जोन तऽ फोड़ हुए देबो। सरकार। तोरो बम फोड़ देबो मोहा के कोन। बाप रे बाप। बहुत दिन एहन बर्दाश्त तऽ करियै, आब बसल हम नहि न करबो। करबो। आब हम न करबो, लाना पाइ रे लाना। नहि देबो पैसा जो। जे जो तऽ बुझाइ हो मारे पैसे पैसा है, दियौ ना। 1 रुपया नहि देब एहि नाम पर। बाप रे बाप, दोसर के मनसा सबके देखै छै मौगी के रे नहीं मोटरसाइकिल तऽ रिक्शो ठेला पर लेके ब्यूटी पार्लर, हमरा नाम तऽ बज्जर खस गेल, बज्जर जे खस गेल। दोसर के टैक्सी करैया ले देख ले, दोसर के। देख ले, हम देखाइए तऽ छै ए, रोटी बेली है झरखा का खाई है, एहे उपाय हो तो। अरे तोरी के ई की बात बाजै से रे लट लट जते चढ़ै छै मामा। हे एक एक बोझा बकरी जाइ है चढ़बै, चल लियौ हम न दू 11। जो जहाँ जमा सजी जो बात। बाप रे बाप, एहन ने देखली बुढ़िया के बूढ़ भऽ गेला तब दुओ कैया जवानी के तोरा हेतै। दाय गे दाय, एमरे ओमरे घर तऽ हमरा लेट भऽ गेल, कखन मार्केट जाके मार्केटिंग कऽ कऽ एबै से नहि जान। ई बुढ़िया तऽ बैठ के कने किया छै? की भेलै? के छै? चिन्हबो जानबो नहि लगै है, लगे अनजान है। के छियै और अहाँ ओते बैठ के किया कोने छियै? की भेल ये काकी? आ कान हमरा तऽ की करब, आय किस्मत कुटल हमर आ कान अब अहाँ। आँय? मतलब की भेल, कहाँ से आयल छियै, किया तऽ बैठ के कानै छियै? कोनो बात भेल यऽ? घर में झगड़ा लड़ाई भेल यऽ? झगड़े भेलै तऽ हमरा कनाइ छी कि सुख थोड़ी बैठ के कनाइ छै हियाँ पर। आँय भोरे निकलली मार पसैली अरिये में होते, कहलियै मार भात खा कऽ बकरी चराबे जाब, आ बुढ़वा से झगड़ा कऽ कऽ घर से निकल गेल। अरे बुझा बुझा बुझा, कैला झगड़ा केलखिन हँ बुढ़वा से तऽ? अरे झगड़ा होबो करे लोग के तऽ घरे में नहि रहै कि घर छोड़ के भागि जेतै? तू बाजा कनिया, तू बाजा जो हम कोनो खराब छी, हम खराब छी? कन्नू से ऊपर से लिया ला, कन्नू से आगे से पीछे से कन्नू से ठीक करा। नहीं नहीं, ई तऽ बड़ सुंदर छथिन, बड़ नीक एकदम बैठा जेहन होय के चाही। तऽ कने किया छथिन? देखथुन हे झगड़ा लड़ाई अपना जगह पर, जाके अपना घर में रहथुन। एहन दुपहरिया के समय छै, अगर बैठल छथिन एनी ओनी अगर कुछ भऽ जेतै तऽ फेर कहाँ रहथिन? न होय कुछ कनिया, सुना पूछै छा तऽ कहै छी। की बात भेलै? 5 हाथ के लम्बा तगड़ा भले पातर छी देखे में, ओहि ला कोनो बात। हाँ। हमर तार बाप हमरा एतने गो बंठा मर्दावा से बियाह करा देलक, बुझला? इतने गो बंठा? एतने गो है, तोरा कोचो तक न पड़ जैतो। उनके मियाँ गई। आ तकर बाद जे उ मनसा के कोनो बात कहत हमरा पर मानेला तऽ की कहत, ढौ सरका देबौ डर के सरका। My गे। हैं? बाजा कनिया, तू तू बाजा, खटबै साँझ के राज में तो खबे के बाप के राज में। नहीं नहीं नहीं, से के घरे खेते। तू काम करत हो साँझ के ससुर के तऽ खबो के तोरा नहीं घर में जा। ना ना ना, से के यहाँ बुढ़ा जवानी से लऽ कऽ बुढ़ारी बीतलै, भाव करिए रहलै, केस पाक गेलै, अभी ला कोनो सुख नहि भोगलियै कनिया। देखथुन आब जे हिनका भोगे के छलै जुआनी तक तऽ भोग लेलखिन, आब बुढ़ापा एलै, आब एक जगह रहथुन। देखो कनि भाव हमर करिए बुझलहुँ, पिपनियो करिए, केस मुझौसा के बकरी चराबे जे जाइत रहियै ने से रौदा में जे 2-2 घंटा खा रहियै बगैर अन्न पानी के। हाँ। सब केस हमर पक गेल, देखा तो गोरो के केस करिए ओ बुझला? नहीं, नहीं, तऽ कहलियै की मनसा के जे हइये सबके देखा छै ने एना कऽ एना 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 करैत रहे एगो मौगी। भोम उखड़बाबै है। ओ, हे। हाँ, पार्लर में जाकर। हाँ, आ की दुन लोहिया वाला काजर ले का केस रंग दै है। लोहिया वाला नहि, मेहंदी रहै। जे रह कनी काला हमरा मेहंदी जाने ओकरा गेल। कहै छै। ओहि जमाना में आंगनबाड़ी में 5 बेर फेल था, बुझला ना बुझल। अच्छा, ताहि तऽ दुआरे कहलियै कि जे बुझाबै छै। हे ये जे कम से कम 5000 रुपैआ दियौ, बहिन जी के लगनो लगचायल है जे ई आर करबा लै छी, तनी केस रंगबा लेब, तनी भाँप ऊप नहि करबा कऽ तनी ई सब देखै छै पातर छी जे केस उगाय बोहा के पोता ऊपरे जंगल झाड़ना डिरियाइत रहै। ओ, तऽ की विचार हिनकर आब तऽ नहि? 5000 रुपैआ जे मंगलियै से मनसा हमरा 13 नतीजा कऽ देलक, बुझला? आ ओहे कते घर से झगड़ा लड़ाइ कऽ कऽ हियाँ कऽ बैठ कऽ कनै छी, कानब नहि तऽ की करब? देथुन देथुन, हे हम तऽ कहबनि कि हे समय सकल खराब है, आँय, चलि जाथु अपना घर। सएह लगमे नहि जेथिन तऽ केकरा लगमे जैथिन? केकरा देखा। कतऽ रहथिन? जरल पर नीमक ना छिटाना तऽ अखनी नून मरचाइ लगा कऽ चिबा देबो। अखनी मनसा के नाम जेकरा लेत मोन कऽ कऽ मुँह नोच लेती रह, बुझला? माय गे, बुझो ई बुढ़िया मान लतियारे नहीं, की कहिए? जाइ छी हम कतौ ट्रेन में कट जाब या तऽ इनार में धस जा जाब। जा हम जा की जा करब? काका काकी, एहन बात किया कहै छथिन? कैला मरथिन? आइ गुस्सा पीत में लोक एहने होइ छै, झगड़ा लड़ाई भऽ जाइ छै, तऽ मरथिन किया के माय गे? मरम नहि अच्छा काकी। ठीक छै, अगर नहि जेथिन अपना सैं के घर वापस तऽ चलौथ आ 2 दिन हमरे ओतऽ रहथिन, ठीक छनि? बाप रे, अहाँ यहाँ जाब, अहाँ कब जे हम बकरी चराब आ बर्तन नहि धो नहि से नहि हम हमरा ओतऽ बकरी उकरी नहि है, 2 दिन हमरा अंगना रहथिन ग। चलो चलो तऽ। चल। अली। अखनी तू नहीं आ तोरा कनिया तो पक्का हम रेलवे के पटरी पर हम अपन प्राण कमा देती। गै माय गै, किया किया हम रेलवे के पटरी पर? लेकिन एगो बात कहियन? की? हमरे अंगना कते दिन रहथिन? आइ ने काल्हि तऽ हिनका अपना सैं घर जाय पड़तै न, अपने घर न जाय पड़तै आइ? नहीं कनिया, ओकर नाम नहीं लाना तो अखनी से फेर हम पीछे गोर अच्छा, तऽ ई हिनका मन में की छै, की करऽ चाहै छथिन? नहीं, ऊ मनसा के तऽ नामे नहीं ला। हाँ। आ तकर बाद बचले हमर बुढ़ारी के जिंदगी के हाँ, तऽ केना ओहि लेल कटतै? हम सोच लेबै। केना कऽ सोच लियथिन? 2 दिन तोरा हियाँ पीठ शांत कऽ लेबै, तकर बाद हम कुछ कहबे नहि करबै। आँय? कनिया। आँय? कहलियौ तोरा हियाँ कोनो ढेर फुल्ला मर्दाबा बुढ़बा आर न हो, जेकरा जे 5 धूर जमीन हेतै, ओहिमे बैगन रोपि कऽ तरकारी बेच कऽ गुजारा कऽ लेबै? यानी कि हिनकर कहऽ के मतलब कोनो बुढ़बा ठुरबा जे रहै हिनकर बियाह करबा दियन? की करै छै रे, केहनो रहतै, लूझो बैगन रहतै, लेकिन ओकर तरकारी खयबे करबै, लेकिन ऊ मनसा बौना पर न जेबै, बुझलह? अच्छा ठीक छै, चलो। चल। चलो। कथी बनल? खिचड़ी आ मुरई के चटनी घरे? नहि, दालि भात तरकारी बनौने छै, चल। चल। हाँ। चल, तनी माय खिया गे। दिहा ते इहो बुढ़िया कहै है हमरा केहनो बुढ़बा ढुरबा जरे बियाह करबा दिअ, आ चुना ललबो बुढ़बा सिहा कहै है केहनो मौगी रहे, खाली हमर ओकरा से बियाह करबा दिअ। आनी कि एहि दुनू के मिला देल जाओ तऽ एकदम जोड़ी फिट बैठतै। हाँ, ई बात कहबै, एहि बुढ़बा के कहबै ई बात। अरे बर्तन मजै छी, काहि कटै छी, बहुला हम तरसै छी, चिंता से हम नहीं बढ़ै छी, कि सोग से हम नहीं बढ़ै छी, आ कोनो मसमतिया साथे कहिया हेतै मोर मिलान हो। अरे काहि कटै छी आ चिंता करै छी, सोग से हम नहीं बढ़ै छी, बहु बिना हम तरसै छी। आब हिनका नहि तरसऽ पड़तनि काका। की भेल कनिया? की भेलन, आब हिनका ई बर्तन बासन माजे के, चूल्ही चौका करे के कोनो जरूरी नहि छनि। ई की बात बाजि रहल छी? अरे जा धरि हमरा बियाह नहि भेलै ता धरि तऽ हमरे करे पड़तै। तब इएह तऽ बात है ना। की कोन आब बात? बियाह हिनकर भऽ जेतै ना। बियाह भऽ जेतै? हाँ। ई की बात बाजै छी कनिया जी? सही कहि रहल छियनि, हिनका हिनका लायक हमरा कनिया मिल गेल। मिल गेल? हाँ। अरे वाह! देखी हिनका जरे जोड़ी खूब जमतन। देखू कनिया, देखू, अहाँके तऽ नहाइतो भगवान केस नहि टूटै, बुझलहुँ? अहाँके हम आशीर्वाद दै छी, जुग जुग जीउ, जूता सिउ आ पाइ बचा कऽ बीड़ी पियै लए हमरो पाइ। हम किया जूता सीबन? हिनका हम मदद कर छी, हमरा कुछ जूता सिए ले। जा जा जा, कहलहुँ फलू फूलो। हाँ। बड्ड नीक है, एकदम सुशील संस्कारी। अच्छा। हाँ, एकदम 5 हाथ के नमका पातरे छितर छितरे। है। हाँ, 5 हाथ के छरहरे पातर। आ देखियौ हाँ। कनिया, हे हे। आ गोर तक तक। आ गोर तक तक छै। हाँ। देखियौ कनिया, उएह चीजके एकटा कमी छै, बहु बिना काहि काटि रहल छलहुँ। अहाँ जे हमरा बियाह करा देबै कनिया, हाँ, तऽ अहाँके हम एहसान कहियो नहि चुका। अरे करा देबै की, बुझथुन कि करा देलियन। करा देलियै? हाँ, हिनका अरे लड़की देखऽ के छन। अरे देखबै तऽ ओकर बादे ने हेतै। हाँ, तऽ चुपचाप सकै। कनी मुंह तू देख के आईना तैना में पाउडर ताउडर लगा लियथिन आ हमरा अंगना चलत ना। ओ आयंग ना। हाँ, हाँ, हमरे ये अंगना। अखन के हम कुर्ता हम इनकर पहिरबै होय छी। वाली दुल्हनिया हमरे अंगना में छन। आ अहाँ अंगना में ये? हाँ। देखियो देखियो तब बर्तन के मांजतै। कहलियन की जल्दी से स्नो पाउडर लगा के कनी नीक जकाँ कुर्ता पैंट पहिर कऽ या। आ आबथुन आ हम ओकरा तैयार कऽ के रखै छियनि। अहाँ तैयार कऽ के राखू। हम देखा सुनि कऽ तैयारी कऽ के रखै छियै, फटाक से आबि जथुन। अरे हम तऽ कहै छियै चट मंगनी पट बियाह भइए अरे जाइ पट छै। भेज दे जहाँ हाँ। पसंद एलै कि ओतै से रुआ दै के छै। अरे केहनो रहतै हम चलै पसंद छियनि करबै। हम। हाँ, तैयार ठीक कऽ के है, रखै छी, जल्दी से बढ़ू। आबू। हम उ कुर्ता सब पहिर लै छी। हे हे भगवान, हे भगवान, हे दाता दिनकर, कतऽ छला तू एते दिन हौ? आय आइ देखक बेचारी के एहसान हम कहियो नहि चुका पेबै। ओ बेचारी हमरा बियाह करवा रहल छै। आइ जाइ जे तैयार भऽ के जाइ। कहले काका खैनी दह ना। ओ की खैनी दियौ, हम अपने टेंशन से अथी छी। की भेला काका से? ये की कहियौ, हम तो हल्ला गुल्ला भेलै हमरा अपना में परिवार में। हाँ। से के भागि गेल हम। बुझको बुढ़िया भागि गेल? हाँ। काकी घर में नहीं? हाँ। 4 दिन से नहीं है। की भेला से भागि गेल हो? इएह कनी भेलै, कनी टोन मारि देलियै ने, ओहि सब दुआरे में गुस्सा में आबि गेल। केना मारि देल तू? गलती करते तो हम हरदम अथी सब में सहिए करैत रहियै। काकी की गलती कर लगे से तू मारला तो घरे छोड़ के भागि गेलै? की बुझही। हाँ। ई बुढ़ारी में कहै छलै हम ब्यूटी पार्लर जायब। Beauty parlour? हाँ। ओ काका आइ काल्हि बुढ़ियो और ब्यूटी पार्लर जाइ है। रे रे, ई तक में जवान सब ने जाइ छै रे, बुढ़ारी सब जाइ छै। आइ काल्हि जवान आदमी कहाँ बेसी बुढ़िए रहे ब्यूटी पार्लर में। जवानी में करेबे ने करते आ कोई बुढ़ारी में आबि के करेते ब्यूटी पार्लर। आ काकी भागि गेल तऽ खोजला ना है? हम तो नहीं खोजलियो हन अखन तक, छोड़िए देने छी। ए तमसा पिता के काकी भागि गेल तऽ तोरा खोजऽ पड़े ने हौ। आ फेन कहूँ घरे नहीं है तब फेन बुढ़ारी में अकेले रह जेबा। ओ, से बात छै। तऽ तहन तऽ हमरो भाई के खोजबाक चाही। जा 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 खोज का। तू कनी सपोर्ट कर ने। तऽ ठीक है चल हमहूँ चलि जाइ छियै, तोरा जरे पहिले कनी खैनी हँ तऽ दऽ। खैनी तऽ नहि छौ अखन हमरा पास। तऽ ठीक है चल ओनी खोजला चल, तब ओनी कीन लेबै खैनी, खाइते चलि जायब दुनू खोजला, दुनू बाप बेटा खोजला चलि ठीक जायब। छै, ठीक छै, चल बौआ कनी खैनी। चल उठा। बहुते टेंशन भऽ जाइए नहि यऽ से। चलो जल्दी, बुढ़िया पिता सीता के चले तऽ खोजबो नहि करे। देखथुन काका, ई बहुत दिन से हमरा कहै छलखिन कि कनिया केकरो से बियाह करवा दे, बियाह करवा दिअ, है कि नहीं? तऽ वह सामने में छथि, बढ़िया जी के देख लो सुन लो, तकर बाद अपन जे भी बात विचार होते से कर लो। हाँ निमन जी का ई नहीं फेंक कि फेर बाद में अगुए के गाड़ि दियथिन। नहीं नहीं कनिया ओनाहि तो अगुआ बड बदनाम होइ छै। आ हैया चश्मा लगेलहुँ आ तकर बाद जा हम देखबै केना, ई तऽ घोघ तानने छै। लेख हाँ घोघ तानने छै। आइ घोघ तबे उठेथिन जब हिनकर बात विचार क्लियर भऽ जेतै, बुझ। वरना फेर मुंह कान देख लियथिन फेर कहथिन कि एना नहि अरे कुछो भी। कनि अहाँके तऽ हम पहिलिए कहि देने छलहुँ, आँय पहिलिए सबटा बात कहि देलहुँ ने। अरे केहनो रहै फाटल पुरान केहनो रहै, हम ओकरा अपनाबै लए चाहै छी। आँय अहेँ कहियौ कनिया एगो बात, आइ ढोल जे फूटि जाइ तऽ की ओकरा छड़ा के लोक नहि बजबै है? हाँ से तऽ छै। तऽ तब हाँ तऽ ई नहि एहिमे एहिमे बात विचार के कोन बात छै? आँय अरे मुँह देखबै हम, हमरा ओकरा दिल मिलतै, दिल मिलला के बाद ने आगे बात अच्छा बढ़तै। ठीक छै, कहै छी मुँह कान उघारि ला, लेकिन शादी बियाह जे करथिन तऽ ई नहि कि 2-4 दिन में जाके छोड़ि देथिन, फेर कतऽ भऽ रहतै बेचारी? आहा अरे सातो जन्म में इसको करता रहूंगा प्यार, मर भी जाऊंगा मैं तो फिर भी करता रहूंगा प्यार। बस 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 बस, बुझि गेली बुझि गेली, कनि अपन मुँह देखा दियौ। हाँ देखाओ देखा दियौ। लजाय कथी लै छी? आ, नहि लजा। कनिया आँय। अहाँ कनि उठि जाउ ने, हमरा ओतऽ जाय दिअ ने, जाहि स्थान पर यहाँ छियै अपने ओहि स्थान पर हम रहबै। अरे हाँ रहथिन ने बाद में जब शादी भऽ जेतै तब, अभी तऽ नहि ने। आहा अहाँ रहबै तऽ कनि बेचारी ओहो लजेतै, हमरो लजिया हैत। अच्छा ठीक छै, लौ किया तऽ बैठो। गाँवके पुतहु छी ने, ताहि दुआरे कनि हमरो लजिया हैत। अच्छा ठीक छै, बात कर लो। देखाबू ने, देखाबू ने मुँह। मारब बाइ यै ये कन्या यै। हाँ? एकर तऽ पूरा केसे पाकल छै। हाँ तऽ केस तऽ हिनकरो पाकल छन ने, इएह कोन छथिन हाँ। जर जुआन, आ ये अपने कहलखिन कि केहनो रहो हम शादी करला चाहै छी, तऽ बस हम ताकि देलियौ। से तऽ जुबान देने छी, केहनो रहे हाँ, शादी तऽ हम करबे आब करबै। ओना तऽ बेचारी के केस काना रद नहि बाकी चलैत चलैत तऽ पाकि गेलै, वरना जुआन है, देखै नहि छी भऽ पिबनी देखै नहि छथिन। अहाँ ओनहिए रहब कनि। अच्छा हम एनी मुँह कहलहुँ। घुमा लेने छियै। ई केस केना पाकि गेल अहाँके? ई केस के ज्यादे कहानी तऽ है बड़का टा के, लेकिन बुझियौ जे कोई लुका शॉर्टकट में, शॉर्टकट में कहियौ। रे हमर श्याम जी के जे बकरी फार्म छलै ने ने, हाँ। बकरी चराबे जे जाइत रहे चौरी में, हाँ। ओहे रौदा में केस पाकलै। देखै छियै भौं करियै, ओ भौं करियै। नहि, से तऽ हमरो पाकि गेलै। आ झूठ किया कहू? देखियौ, आब अहाँ से हमरा बियाह होयवला है तऽ हम ओहिमे झूठ बाजि के अरे कोनो बात नहि है, बियाह के बाद साहब की करबै? 22 मोल आन कऽ अहाँके मुड़ी में हम रगड़ लेबै, हमरा मुड़ी में अहाँ रगड़ लेबै, बात खतम। एकदम सही बात, भैंस मोले आनि लेबै। हे, कहलहुँ तऽ बियाह करै लए अहाँ राजी छियै? हँ, राजी छियै, तब ने हम कहलियनि कनिया के। अहाँ तऽ कहलहुँ अहाँ दोसरो बियाह केने छलियै कोनो? हँ। केने छलियै तऽ ओ सएह नहि ने दोबारा आयत? ओ अहाँके पोता अयतै तऽ हियाँ पर फांसी लटका कऽ मार देबै। आ भोगिया तऽ हमरा सोहेबो नहि करै। सही आइ बात। ओ नीक रहत रहे अहाँके पोता तऽ हम सगाइ करती रह कि बियौहे पर गुजर कऽ लेती। सही बात कहलियै। हँ? जैं दुख भेल तैं चलि एलियै। हँ, तनि अखार होइयौ ने तनि। खार? हँ। देखियौ, आ हमहूँ तऽ देखियौ बांगुटबे छियै, हमरो हाइट नहि बेसी भेल यऽ, देखै छियै। कनिया आइ इहे हमर होयवला सैं छथिन। हाँ, कनि नीकसँ हे हाइट पर जातिन, हिनका हाइट पर नहि। नहि। बाकी ठीक छै। कहलियै कि जे एतनी टा के ओहो छलै रहे, ताहि लए कहलियै। नहि नहि, हाइट पर नहि जाथिन, ठीक छनि। देखियौ बात हे नहि छै। कोनो चीजके कमी नहि होइ देब हम। अरे जे जे यहाँ कहबै, मुँह से खाली फरमाइश करै चलब आ हम अहाँके पूरा करैत चलब। हाँ, हमरा ऐसो ने सैं चाही जे हमरा सिरहना तर में हरदम एगो मुट्ठी बीड़ी धरल रहे के चाही, कखनी उठू धूप ली। हाँ, बीड़ियो पियै छियै? नहि, मने कखनो। हम तऽ तमाकुल पियै छी, खाइ छी। अच्छा सुनो सुनो, अरे हट करा होत ना। अच्छा। कहली पसंद छन हिनका? कनिया, हम तऽ खखनायल छी, हमरा तऽ पूरा पसंद यऽ। अहाँके पसंद यऽ? आ हँ, कनि देख ने। तब जो दुनू कोई के एक दूसरे के पसंद छथिन तऽ चलत मंदिर में ओते बियाह कऽ के अपन घर में लऽ जाथिन। अरे मंदिर में की जेबै, एतै सेनरा देबै नहीं हम नहीं तऽ। नहीं हे, हे, नहीं, हे। चलत मंदिर आ मंदिर में शादी कऽ के अपन घर लऽ के चलि जाथिन। एकटा बात कनि और पूछै छी। अच्छा, पूछ लो। कहलहुँ ये अहाँ बच्चो सब देने छियै? तऽ बच्चा देले छियै तब बुझल जाइ छै, बगैर बच्चा के तऽ अखनी हम सनी लियोनी के 2 कॉपी लगतियै। ओ हँ? तऽ क्या गो दऽ देलियै? देखू, हम झूठ नहि बोलब। अहाँ हमर होय वाला से छी, हम अहाँके होय वाला। हम ही छी। अहाँके दुनू चश्मा के फ्रेम जा फ्रेमे नहि तऽ कथी लगा के? फ्रेम छै हे, ई दूर के लेंस ये छै। शीशा नहीं है। अच्छा, अहाँके शीशा। पक्कल केस के शपथ खाइ छी, यदि झूठ बोलब तऽ हमर केस आरो पाक जायत। हँ, कहू। देखी, हम 8 गो छौड़ा 3 गो छौड़ी बियलियै रह। अरे। बरही 11 गो। 8 गो छौड़ा 3 गो छौड़ी? छौड़ी। मारब बाँहि। रे पुरना जमाना में तो पहले तऽ जन्मे बरहिया यहाँ पुरबै में लागल छलियै। देखियौ रे, अहूँ छियै बूढ़ पुरान, पुरना जमाना के बात जनैत होबै। जिने सब अइ तिने से एगो के मटकुरी में दही जमा दै। ओ हँ? अरे पाइ मर पाइ, जमहर से जे आबे से मटकुरी में दही जमा दै। आ इहे कहली पहले बात। अरे भाई। जे न आँय। हम ओहे बंठा से अरे देखे में बंठा है। ये ओकर रे भाई तऽ एना बाजियौ न। आँय, तऽ कहलियै तऽ ओकरा सबके मोह माया अहाँ त्यागि देने छियै ने? हाँ, त्याग कऽ तब न लियै दोसर बियाह करे। तऽ हमरा से बियाह करबै ने? अखनी नहि छियै, गुद गुद लगे। हाँ, आ कहलहुँ हमरा साथे जे रहबै तऽ हाय हाय भेलन छोड़ो ना, चल मंदिर में बियाह करबै छै। ई दुनू बड़ अथी भेल है। चल चल दुनू, चलो दुनू के जल्दी से फटाक से मंदिर में बियाह करवा दे। चलो चलो चलो। आबू आबू, आब अहाँके हम हाथ थामि लेलहुँ हन तऽ कतहु नहि जायब। हाँ जी। अपना लाठी लीजिए। बहुत जी, आइए आइए, बाँहि में बाँहि जोड़िए, जोड़िए बाँहि में बाँहि। कनिया छथिन से। अरे नहीं कुछ होते, राख दो तो हिनकर क्या भेलै ना। आब आब कोन मैं अपने के साथे चौक पे जाऊंगी। आहा, समोसा तुमको खिलाऊंगी। नहीं चल। सर। अरे पहले शादी कर ले मंदिर में, चलो चलो चल। ओ सरकार। की बात? कहलहुँ ई कोन गाँव है? ई चुनापुर छियै। चुनापुर? कतऽ जेबाक छै? देखियौ, हम आर एलियै झोनापुर से। ओ ई काका है ने, हाँ। एकर घर वाली भाग गेलै। की घर वाली भागि गेल अहाँके? हाँ। अहाँके घर वाली? हमर हमर भाई हमर के घर वाली नहीं, काका के घर वाली। ओ हिनकर कनिया भागि गेलै ये? हाँ। 4 दिन से निपता छी। ओहो। 4 दिन से दुनू के खोजैत खोजैत तबाह छी, कतौ नहि भेट रहल कतौ है। भाजे हमरा लगते नहीं है, कतौ छै नहि छै। पता चलल है ओ चुनापुर में आयल है। देखलियै कतौ पतरे पतरे केस पाकल छलै। आ लम्बे लम्बे छियै? लम्बे लम्बे छलै। ओ, ये। हाँ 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 हाँ, याद आयल याद आयल, उ चौरा पट्टी वाले के यहाँ पर रहे बुढ़िया, केस पाकल है लंबे लंबे आ पीले कलर के साड़ी रहे पहने, धब्बा धब्बा साड़ी पर रहे, हाँ, हाँ, फूल हाँ। फूल बनल। हाँ, हाँ। चौरा पट्टी वाली ई के है? अरे हमरे गांव के छियै चौरा पट्टी वाली। अहीं गाँव के है? हाँ हाँ, उनके घर पर रह रहल छथि, मगर ओकरा से शादी भऽ गेलै। शादी भऽ गेलै? हाँ, चौरा पटिवाली करबेलकै हन मंदिर में। चुना लाल है ना बुढ़बा? हाँ। हमर सबके भैयारी लगथिन है ना, दिया भगिनमान दियाद में, तेकरा साथ में। हँ, ई की बाजै छी तू? हाँ ये सरकार, भगवती मंदिर में हमहूँ छलियै ओतै पर। हाँ, आँखि से देखलियै? अरे हमरा सामने में विवाह भेलै हन, तऽ हम आँखि से बाप रे देखलियै। बाप, हम तऽ एहन नहि बुझै छलियै से के ई भाई के के को शादी करवा लेती। बुझा काका। ई सबसे गलती तऽ केलकै के चौरा पर। काकी बूढ़ ओ में की कोना गलती करना करते? करलक? अरे क्यों व्यक्ति अगर दुख में है, लाचार में है, तो ओकरा साथ देलकै। साथ देना कोई गलती बात छै यौ? हैं? अहाँ जे भगा देलियै कनिया के, आ ओ बेचारी जैते कतऽ? जाइ छलै, कहै छलै चौरा पटिवाली, कहै छलै कि बुढ़िया जाइ छलै ट्रेन में कटै मरै लए, ताहि दुआरे बुढ़वा से करवा देलकै। ई अपने भगले, हम कहाँ भगेलियै? अब से तऽ कनि अहाँ कुटुम्ब मेला जानबै में कि ओ अपने भागि जानतै। हैं, चलू अहाँ सब मिला ठीक छै, कनि हमरा मिला चलू, दिअ। चलू। बादो में एकरा खेल तऽ के हम की पहिले नहि चलू ना। करबै, मिला तऽ केलो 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 ठर सगाई हम मलार गबै छी, केलो केलो ठर सगाई हम मलार गबै छी, चौहत्तर में सुपारी अखनो चबाबै छी, चौहत्तर में सुपारी अखनो चबाबै छी। आउ ने ये, चलू ना, सोहागरात मनबै छियै। चलू ना ये, अहीं तऽ लेट छियै तऽ। आय हाय हाय हाय, सटाक सन सोहागरात मनेबै आ पटाक सन अहाँ बच्चा दऽ देबै के हे। केलो केलो ठर सगाई हम मलार गबै छी, केलो केलो ठर सगाई हम मलार गबै छी, चौहत्तर में सुपारी अखनो चबाबै छी, चौहत्तर में सुपारी अखनो चबाबै छी। सुपारी खाना के चौहत्तर में? हाय, अरे तोरी के, ऐ, के बन मानुस सब छै? चल इधर। के बन मानुस छै? निकल हमरा के, हमरा के सुपारी हमारा संग सब नहीं तन कहाँ कता से चलि आयल हन ई सब? के चलि आयल यौ भैयारी, ये ई जे कनिया ये न, एकरे घरवाली कोई हमरे घरवाली ये। मारे भाई। हाँ। एकर घरवाली है? हमर के घरवाली। ए भाई, ए बात की कहै छी? ए, तोहर घरवाली छल, आब नहीं हो, आब हमर बहू भेले, हम बियाह के लिए से। तोहर केना भऽ जेतौ? हमर के तोहर भऽ जेतौ? तू सिंदूर धोइ के हटा देलियै, हम अपन नाम के सिंदूर डाल देलियै मांग में, तऽ से हे तैयार। कखनो न हुआ तो से देख ले। मारबै। मारबै की बुझै छी तू रे? जबरदस्ती केना होइ छै? आय सोझे लाली पकड़ के सोझे दू बजरा हम खींच देबो। तू रबै के खींच देबो, सीधा गेट फाड़ के मारे के मार के की कर देबो। हाय हाय, दे, दे, दे। बेटी पास बैठ। ए, ए, हाय ए, हाय। ए भैयारी सुनू, अरे आपस में सरपंच झगड़ा बाबू, नहि करू। कथी है? केना केना करबौ भऽ जेतै, केना भऽ जेतै? नहि कहै छलै कि हमर बहू भागि गेल घरसँ। तू अकरा पर केना आबि गेलै? ओकरा जे शादी केली से हम नहि जोड़ै छली तोरा। यौ यौ, हैं? शांत और रहू। बना गोहा तो पोता खाना ने दली 5000 रुपया हाँ, दे पाने। जवाब दियौ, ठोकल जवाब दियौ। जवान में जबे न करै छै, बुढ़ारी में जबे ड्यूटी पार या विवाह करे द्वारा करे छली ई ड्यूटी पार जाइए। ए, इसको हम कोनो चीज में कमी नहीं हो देंगे, होने देंगे। हाँ। कोनो चीज में यौ। ना। तोरा अरे तऽ रहु मिलते माछ यौ। खियाएगी अपना बहू के। यौ, हमर बात सुनू। कथी? बहू केला से नहि होइ छै, ओकरा बाद जे पूरा लालन पालन भोरा पोषण देबै तब ने हैत अहाँके। ना भऽ गेलै, पहिले ओहिमे खोजी कमी सब करबै, दबाइ छोड़ि कऽ भागि गेल। आ बहू बहू कहै छी अहाँ पूर्ति किया नहि करै छलियै से कहू ने। खराब नहि देखलू। बात करती है, हमर अपन गांव के पुतौ छै, उहे हमरा करा देलक बियाह, तभी मर्दा भाई आयल। अहाँ हमरा। कोनो तकलीफ देन हेबै? हमर साजी है ना। खाली खाना में की की बना देबन? हाय हाय कन्या, खाना पीना के छोड़ू। ई सब के छै? यहाँ कोन बियाह हमरा करा देलू? देखियो तो ओहि मौगी के मर्दा भाई नहीं है। हाँ, अहाँ के चाही। हँ, कहै छै कि हमरे कनिया ये, हमरा मिलले। हमरे कन्या से 4 दिन लोग भागल अरे छै। तऽ ई कोन से। बात? कनि बल्लम बल्ला हमरा ई भऽ गेल कोन से। बात? काय अहाँ के बोछर के फेर देबै अहाँ के? एकर कोन गलती है? अब हमरा के कोन गलती बियाह कल तू जे हमरा ना, ना। नाम देबी खेबा खर्चा, तो हम तो दोसर से खोजबै। कोई बिलटै छलै, ओकरा हम अपना शरण में लऽ लेलियै, एहिमे हमर कोन? अतबे छाल तऽ कहले ने, बहू के काबू में रखलो अपना घर में, आई भटकत रहे बेचारी, मरत जाइत रहे, तब जाके हिनका से शादी बियाह करवा बढ़िया देलियै। होती तऽ छोड़ती तो हम मरती तो शांत ऐसा आय। तो बेटा बुढ़ा अरे मरत छोड़ दिए। अब नहीं मरने दूंगी मैं, अब मेरी बहू हुआ। ऐ है यौ, अहाँ पिन पिन नहि करू, पहिले शांत रह। कनिया से हमरा पूछे दिया खरिया कि केकरा पर रहतै, केकरा पर नहि रहतै। सबसे नीक सब बात। पता है। ई हमरा पूरे दुनू खरिया का शांत रहो, एना झगड़ा नहि कनिया से करू। सवाल होतै, कनिया। एक दिन झगड़ा करू हमरा गाँव में यौ। आगू आगू। कनिया कहलहुँ एम्हर आउ तऽ कनि। अहाँ एम्हर आउ, अहाँ अरे कहलियै सामने पूछो ना। कि अहाँ अपना पहिलुका घर वाला पर रहबै कि दूसरका पर रहबै के पसंद आय अहाँके हम दुनू के रखबै मरबै। है दुनू ई कोन बात ऐ केहन केना बात कहै छियै अरे केकरो एगो के ने चुने पड़त अहाँके दुनू के केना रहबै तै ने एगो रहतै अरे एगो मियान में एगो मियान में दूगो तलवार एक साथ नहीं रह सकै छै रही बेहुआ बियाहुआ सिंदूर है ई देले तऽ एकरो अधिकार है आ अंत में बेचारा जब हम डूबे मरे जाइत रही हमरा थामलक तऽ एकरो अधिकार है है दूरी एना केना एना केना एना केना हेतै एगो से नहीं करे ए ए एगो मौगी में दू दू गो मर्दाबा हाँ, ई कोन बात ई कोन बात रे एगो गाय रहे ओकर दूध सब परिवार खाइ है कि नहीं खाइ है खाई है एगो थारी रहे ओहिमे कई आदमी खाइ है दू आदमी खाइ है कि नहीं खाइ है? अरे अरे तो उ बीच यहाँ में भेलै हो जाए ना एगो थारी में तीन गोरा जखन ते दू गोरा बैस जाए तखन ते गिन मारि देगे कन भात डाल के काल्हि सही बात गिजा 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 जाए जाए त निको न लागे कन खाय में नहीं त हम केना खाएब रहब तऽ दुनू रहू नहीं तऽ अहूँ दुनू के छोड़ के हम तेसर के नंबर खाएब। मर बहरी लत रहुआ हरदम से है बात छै सारू की कहै छी सारू कात में आउ अपने से बतिया लिया की करबै तऽ आब आँय नहि हमरा दिस रहै है नहि अहाँ दिस पूरा क्लियर रहै है ना कहै रहबै तऽ हम दुनू पर रहबै की चाहै छियै तऽ बढ़िया ने रहत रहत अहूँ अपन हम जायब राति के अहाँ दिन के जायब अपन ओ मतलब अखन के पारो पारी कऽ लेलहुँ तऽ आओर की ठीक छै ओ नहि तऽ अखन हमरा बियाह भेबे कयल ओ नहि तऽ कहलतमे छलहुँ हमरा हम से कहिया हमरा बियाह हैत बुझलहुँ तऽ हमरा अखन जाय दिअ सोहाग रात मनबै दिअ आ साँझ जखन ते हेतै तखन ते से अहाँ घुसिया जायब पहिले हम जेबै तऽ पहिले अहें जेबै है अखन है की बात छै ओना नहि करियौ साहु यौ भैया की बात भेलै की बात भऽ गेलै फैसला भऽ गेलै भऽ गेलै की अब अहाँ सब जा रहथिन? सकै दुनू आँय। रहथिन हँ दुनू गोरा हमर आब चारू चलत, तब फैसला जब भए गेलै दुनू में एक ई घरवाली पर दुनू रहबे करथिन त अपना सबके कोन काम हाँ चला हाँ सही बात है ठीक बात है अब रहू जाओ सरपंच बाबू जाओ अच्छा चलै छी जाओ चल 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 अरे जब नहीं घर चलू ने आ पागल कई घर कई घर हमर ई घर छै ने अहाँ सारू उ घर लऽ लिअ उ हमर खालिए छै आ हमर ई घर है कन एहिमे पहिले स्वागत के मनबै हम तऽ किस्मत पहिले हम लऽ जायब से दे दै छी यौ सारू यौ अखन जे बात विचार भेलै कि नहि आइ रौतका जे भागै छियै ने यौ ई मन सामा जन्मुआ के सुन फाड़ देबो टेंगरी धक्का अच्छा अच्छा जा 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 रात रात पाकी पाकी अकर रौतका है कन रात में देबो हाँ, देखी हाँ। लिखो हाँ किल्ली ठोकि के सुति रहतै। नया नया शादी कर लिया बेटा के ललसा पूरा चल। दिया हाँ। ये हाँ, बस याद है ना ओना तऽ जुआनिए में हमरो बहु मरि गेल छल बुझलहुँ है अहाँ सब की पीछे पीछे आबै छी है जा नहि होइया आब आब दुनू साढ़ू जब मानिए गेलियै बातके ताहिमे अहाँके हँसैवला कोनो बात है बात करैया आब सोहाग रात माने आब बुढ़ारीमे बुढ़ारीमे गिटारी नहि करू हम है बात कर चल ना।